नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, जँ अपने सबके हमर ई वीडियो नीक लगैया तऽ प्लीज हमर वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ हाँ, सब्सक्राइब तऽ करबे टा करू, ताकि प्रत्येक हमर वीडियो अपने लग आसानी से पहुंच जाए। तऽ बेस, तऽ आने दिन जकाँ आइ सेहो अपने सबके बीच में उपस्थित छी। तऽ शुरू करै छी आइ के प्रेमी बीएसपी के जोक्स। कहै छै, चाउरसँ भात बनै छै आ भात करै छै भूखक काम। चाउरसँ भात बनै छै, भात करै छै भूखक काम। आ युगो युग तक अमर रहतै जगमे, युगो युग तक अमर रहतै जगमे हमर अहाँके प्रेमक नाम, हमर अहाँके प्रेमक नाम। एक बेर भगवान धरती पर एलै घूमऽ लेल, तऽ घुमिते घुमिते ओकरा प्यास लागि गेलै। तऽ रास्तामे एकटा दूधवला भेटलै, तऽ ओकरासँ दूध मंगलकै। तऽ दूधवला कहलकै ओकरा, भगवानके, जे दूध फ्रीमे नहि मिलै छै जे तोरा हम दऽ दिअ, चुपचाप जा, आगाँ बढ़। भगवान की करू बेचारा, केना कहू जे हम भगवान छी। आगाँ बढ़ि गेल। जाइते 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 एक जगह बरियाती सब रुकल रहे, तऽ सब ओतऽ दारू खूब पीबैत रहे। तऽ भगवान ओकरासँ दारू मंगलकै, तऽ ओ बरियाती सब खुशीसँ ओकरा दारू दऽ देलकै। कहलकै, लिअ, जते पीबऽके अछि पीउ आ खूब झूमू। तब भगवान ओकरासँ प्रसन्न भेलै। तहिएसँ दारूवला आ दूधवला दुनूके श्राप दऽ देलकै। दूधवलाके श्राप देलकै जे तोरा दूध बेचऽ लेल घर घर जाय पड़तौ। तऽ देखियौ, अखनो दूधवला सब घर घर दूध पहुँचबै छै। आ दारूवलाके श्राप देलकै जे तोहर दारू पीबऽ लेल लोक तोरा घरे औतौ। तऽ लोक दारू पीबऽ ओकरा घरे जाइ छै। एक बेर दूटा आलसी एकटा ब्लैंकेट ओढ़ि कऽ सुतल रहै। ताबेमे एलै एकटा चोर आ ब्लैंकेट लऽ कऽ भागि गेलै। तऽ एगो आलसी रहै, से कहै छै, पकड़ पकड़, चोर छौ, चोर छौ। तऽ दोसर आलसी कहै छै, धुत, छोड़ि दही रे, जेतै कतऽ? सिरहन्ना तऽ हमरे लग है, सिरहन्ना लैया एतै तऽ ओकरा पकड़ि लेबै। एक बेर पीके के घरवाली कोमा में चलि गेलै। तऽ पीके के बुझेलै जे ई मरि गेलै, तऽ ओकरा जरबो लऽ जाइत रहै। लऽ जाइते लऽ जाइते की भेलै, एक जगह एकटा खुट्टा में टकरा गेलै, तऽ ओकर कनिया के होश चलि एलै। तऽ फेर की करू, बेचारा घरे लऽ कऽ आयल। ठीक एक साल के बाद में पीके के घरवाली साँचो के मरि गेलै। तऽ फेर ओकरा जरबऽ लेल सब कोइ लऽ जाय लगलै। तऽ सब कोइ कहै, राम नाम सत्य है, आ पी के एकेटा चीज कहै, खुट्टा बचा कऽ, खुट्टा बचा कऽ। कहीं फेर नहि होश में चलि आबै। एक बेर पी के पेट्रोल पंप में पेट्रोल भराबऽ गेलै, तऽ ओतऽ देखलकै जे सब कोइ के अपन घरवाली के किछु दूरे उतारि दे आ तब जाय पेट्रोल भराबऽ। पीके के आश्चर्य लगे जे कैला एना भऽ रहल छै। तब किछु दूर लग में जे गेलै, तऽ पीके बोर्ड में लिखल देखलकै जे आगि लगाबे वाला चीज के दूरे राखू। तही से सब दूरे रखे छै। बेस, तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। जँ हमर वीडियो ई अपने सबके नीक लगैया, तऽ प्लीज हमर प्रत्येक वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ हाँ, सब्सक्राइब तऽ करबे टा करू, ताकि प्रत्येक हमर वीडियो अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस, तऽ देखैत रही। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।